प्रधानमंत्री आवास योजनाके जे डेट छलैए 31 मार्च तक लास्ट डेट छलैए, ओकरा बढ़ा कऽ आब 25 अप्रील तक राखल गेलैए। बहुत लोक कमेंट करऽ लगै छलथि हेँ जे भाइ साहेब 31 तारीख तक छै, केना बनतै? सभसँ पैघ गप होइ छै एहिमे जे ब्लॉकेसँ जॉब कार्ड बनै छै। ई नहि छै जे अहाँ कोनो साइबर कैफे या कोनो ऑनलाइन पर जाउ आ ओतऽसँ जॉब कार्ड बना लिअ। जिनकर जतऽ ब्लॉक छनि, ई ब्लॉकेसँ अहाँके जॉब कार्ड बनै छै आ जॉब कार्ड रहत तकरा बादे अहाँके इन्दिरा आवासमे नाम जुड़ायत, जे प्रधानमंत्री इन्दिरा आवास योजना छै। तऽ बहुत लोक कहऽ लगै छलहुँ हेँ, ताहि लऽ कऽ बहुत खुशीके बात छै जे आब ई डेट बढ़ि कऽ अप्रील तक भऽ गेल। आब शान्तिसँ अबै जाइ जाउ आर अयलाके बाद एखन आब टाइम अइ, आब शान्तिसँ। आब बहुत बाहरवला सबके की छलैए, टिकटो नहि होइ छलनि हेँ। तऽ आब ई छै जे जे केओ इच्छुक छी ओ आब प्रधानमंत्री इंदिरा आवास योजनामे नाम जोड़ा लेब, जोड़ा सकै छी। आओर इएह चीज खुशी छै जे जे केओ आदमी जोड़ाबऽ चाहबै ओ सब आउ आ इंदिरा आवास योजनामे नाम जोड़ा लै जाइ जाउ।